दैया गे दैया गे भाइ गेलियै गे दीदी गे दीदी फोन करे इहो धरफड़ाइले रहै है हेलो अइया अहाँ नहि बुझै छियै हम कथी कहै छी से पहिले सुनू आ बुझू बातके कान खोलि कऽ देखियौ ओ जे हँ पहिने हमर गप सुनू ने मेहमानमा जे बात कहने है ने जे नेताके ओ तेल चाटा तेल चाटा हँ ओहि तेल चाटाके फेरीमे पड़तै तऽ ओ तऽ पूरा बिका कऽ धऽ देतै आ कामो नहि करतै कोढ़ीबा धोछिया नेता सब कथी कहै है बोलू लागू पदार्थ के अथी में बोलू गेल है कथी सब कहै है बोलू नहि छूटतै बोलू जल्दी यहाँ टेंशन नहि लू ओकर जे हम सकल मिलतै तऽ बौआ के अपने छोड़ि देतै कहै नहि है धान के धानो गेल आ नौ हाथ के पग हो गेल हमर गप सुनू ने है यहाँ छियै लेकिन की हम छियै बजर खस के विदेश में टर टर एक से दिमाग लगबैया हैं झूठे के दिमाग नहीं खराब करू बुझलियै आ दोसर कोई जे कहैया से नहीं सुनू जे नहीं से हम अछि हम फरिया लेबै छूट जैतै हँ लिया यहो नहीं मर्दाबा जेहन से रहतौ जेहन लोग करू तही में पड़ैत रहैया रे डोका भाई रे एनी कतऽ जाइ छै तू कथी कहै छै से बम बम के देखली आरो हम बम बम के तकै छियै हम नहीं देखलियै गे बम बम आ तम बम के आइ हौ डेरवा भैया एगो बात कह त तू जे आन गांव से आबि के आ बम बम भैया के जे संपत्ति पर जे औरई जाइ छ से कथी ले रे डोका भाई पहिने तू बात बुझे छी कि सीधा चिनगी आगि जिका उड़ऽ लगै छै हे ओ डिप्रेशन में चलि जेतै आब बेचारा रहेगा ना करे मुंह लटके ने रो तो जेना बच ने उ नेता जे दिन मारि खेलकै तहूँ तऽ मारिए खाय वाला बात करै छियै रो एकरा कह तऽ तू ओ एकरा बिजली पर एगो लड़की अनजान है एकरा पर पूरा हम संपत्ति लुटाबऽ दियै तू ठीक बुझाय तोरा से कह तऽ तू चाहै छ कि बोलू जमे बम बम के संपत्ति लू आता से फुर्र भऽ जाओ रे सार हमरा संपत्ति लिअ के रहती तऽ एकरा हॉस्पिटल हम नीक से भरना करतियै एकरा तऽ मरला छोड़ि देतियै उ संपत्ति लऽ कऽ हम चलि जैतियै दुनू प्राणी बक्सा जो ओते हमरा नहि सिखाबिया ओनाहिते लोभी मुखिया सब अबैत रहै के ये भौजी बम बम भैया के देख लेलकै कहलकै ओहि गाछ मे घुरे तऽ ओ गाछ मे सुतल छलै तऽ साँप कीड़ा के कोनो काटि लेतै तब हे बौआ कतनो ओकरा समझाबै छै ने तऽ हमर बाते नहि बुझै है नहि बात मानी तऽ हम करू तऽ करू कथी कहियौ तऽ अहेँ कम से कम अहाँ ओकरा अपन भऽ जाइ नहि अहाँ सुन छी तऽ कनिका समझा बुझा कऽ नहि राखि सकै छियै हे बौआ ओकरा बहुते समझाबै बुझबै छी बुझली ने ओ कथी के हमरा पैसा दे ओ बिजली नहि आ ओकरा छोड़ेतै तऽ कहू तऽ ओ अपना जीवन के बारे में नहि सोचता है बिजली के बारे में सोची उहे बात कहै छी तब नहि बोले मुका फुला हमरा से सुनू भौजी कहली अब प्यार करऽ वाला आदमी कुछो नहि समझे आब केना कऽ सम्हारि के अहाँ राखबै से राखू बढ़िआँ हे बौआ कथी कहू सम्हार के तऽ राखिते छी कते ओकरा सम्हार के राखू आ हमर घर बात अभी तक आयल ओकरे खोजे लागी आ भेटलै कि नहि भेटलै ओहो नहि आयल खोज के अभी तक बिजली बेटी के बेटी के चले लागल के बेटी के पुलिस खाय ला दै चलो मारबो पीटबो करे चलो बेटी के के केना के छोड़ के चले ले कोनो केना कहले मिल गेलै तोर हम सकल ओकरा पुलिसवा के तो जकरा से सब दिना नफरत करै छली ने आ उहे इंसान हमरा बचेलकै वजह से छोड़ेलकै खुद अपना सर खूनी के इल्जाम लगा हमरा छोड़ा देलकै गे माय बम बम आगे माय बम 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 थाना में छै के दैया के बेटी गए में काना के कोन बात है ता जे साँपो मारि गेल या लाठियो नहि टूटलै बहुत नीक काम भेलै बे कान बेटी बे कानो केहन बात बाजै छी माय तू कते अपना स्वार्थ में डूबि गेल छी से बात कहता तू अंधा भऽ गेल छी आइ वो अपन दाव लगा कऽ हमरा छोड़ा देलकै जे कहै छलै बिजली अहाँके महतारी अहाँके टेंशन में बौआइया आ तू ओकरे बारे में एहन बात सोचै छी ने हम तोरा देख के घृणा लगैया हमरा जानवर नहीं बा वो अपन करम जेहन करम छलै तेहन फल पैलकै बुझली हम से नहि जानै छी। चल घर बेटी, गे बौआ, गे बौआ, गे नहि कान न गे। सुन, हम कथी कहै छी बेटी, आब सब काम नीकसँ होतै। तू भने चलि अयले टाइम पर बेटी। तू चल तऽ पहिले घर चल, तऽ घर चल। ई कथी भेल? अपना और के ऊपर बड़का जुलुम भऽ गेल। आब की कहू अपन दुख। कथी जुलुम भऽ गेल? कहबै तब ने हम बुझब बात। उ सार बम बम है ना, हाँ। अपना और के बुझा बर्बाद कऽ के छोड़ देते। ये भेल ना कथी? पूरा साफ साफ बताओ ना हमरा। हम जे नहीं छली सोचने उ जे करा देलक साला। उ बिजली हवे, एकरा जेल ने से छोड़ा का केस मुद्दा अपना पर धऽ लेलकी है। वहाँ के नीक बुझाई है? हम अहाँके कहै छली कि नहि कहै छली से अहाँके भाई एक नंबर के लफुआ उफुआ, तऽ कथी कहै छलै हम भाई बड़ सुधुआ है एना ओना। आब गेल ना जेल में तऽ भोग दियौ, बुझली ना, छोड़ दियौ, सौर दियौ हमे। एकरा कते समझेली भाई रे, उ चीज सब छोड़ दही आ चल जो विदेश, नीक से इला कमाई है, आई है तऽ नीक से शादी करिए। सारू तऽ बुझलकै नहि अपना। चुपू ना, उ ओते टेंशन लेबै तब तऽ भऽ गेलै ने। टेंशन लिया वाला बात है के कि नहीं से कहू तऽ? गे गे गे, तो कुलच नहीं छे? हमरे भाई तोरा देखल रह कि हमरा भाई के तो जीवन बर्बाद कर ले, दोसर छोरा के जीवन बर्बाद करते। हमरा सोना सन भाई के तो जिंदगी रद्द कर दे, रद्द। अते ताना नहीं मारू, हम ओकरा कुछो नहीं कहना छियै। हाँ हाँ, कथू नहीं करने छियै। माथा पर केस छलो तोरा आ हमरा भाई के ने वो पूरा केस धऽ देली तो बचि गेलै। एकर जीवन तऽ नीक छलै, तू बर्बाद कर देली ने। बात नहीं, ओकरा हम कहलियै हम जे हाल में जे हमरा छोड़ि दिअ, अहाँ घर चलि जाउ, लेकिन ओ अपना जिद पर रहलै, अपना जिद पर अड़ल रहलै। हमरा तऽ बचा लेलकै बेचारा, लेकिन खुद फँसि गेलै, अपना सर खून निकलि जाउ लेलकै। हम तऽ घुटि घुटि कऽ मरै छी। हमरा जिंदगी पर धिक्कार छै, आब हम ककरो बात नहि सुनबै। हम दुनिया के बहुते प्रेशर, बहुते ताना सुनि लेली। बम बम के हम नहि होबऽ सकलियै तऽ कथी भेलै, लेकिन हम बम बम बगैर नहि जीबै। हाँ, हम साबित कऽ के रहबै हम कते बम बम से प्रेम करै छियै। जब बम बम के प्रेम हमरा नसीब में नहीं है तो ई दुनिया में हम जी के कथी करू? सिर्फ ताना सुनू? नहीं, हम अपना आप के खत्म कऽ लेबै। बहुते भऽ गेलै रामा कटोला। बिना दुनिया बे रोपा ई कथी भेलै? मैं तो मार के कहाँ झूले है, हंसी लगा देने है। वाह वाह, ई तो बिजली दे कमाई कमाई जा देख रहा गहवाली काकी के कह। वाह। भगवान, या अब हमरा कोनो चीज के टेंशन नहीं है। गई काकी, गई काकी, गई गई, जुलुम भलो काकी गई। कथी भेल? गांजा पी जा। गई, बहुते बड़का जुलुम भ गेलो गई काकी गई। चल चाचा, तोहर उड़हड़ गेलो की? गई गई, बिजली बिजली कथी बिजली के? गई बिजली दी फांसी निकाल गई गाछी में, गई बिजली दी। बाबा बाबा। गई काकी, चल गाछी में। बिजली गे दैया, गे दैया। चली रे काकी। गे दैया, गे पहले दैया। काई ने लेना खोलिया ने। गे बिजली गे, मार बेटी। गई काकी, गई गई, चुप ना काकी, गई खोल लो पहले। गे केना गया और करमवा गया ले गे, गे बाबू गे, केना गया और करमवा गया ले गे। गई ए खोल लगे ताकि पहले खोल लगे। ए, बिजली रे। बाबा आ तोरा बिना रहबौगे। क्या रे भैया, सब गलती तोर चला कर मन के बात बुझे चली नहीं है यार, आ सीधे मार पीटे चली गए गए बिजली रे। के तोर मसार के ना रहतो के बेटी के बेटी के के कहते हमारा यार। ए, बिजली रे। के बेटी के उठना बेटी बिजली बिजली के। हे भगवान, ई सब गलती हमारे हमार जे अपना बेटी के मन के बात नहीं बुझा पैली आई आई अपना मन हमारा जी जे मन भेलै से कैली आई गे। कोनो अधिकार नहीं हमरा जिया के, ई हमरे कारण से ना भेलै। उठना। गे बेटी गे उठना, गे बेटी गे तोर मतार पुकार गे।